घर में ही कैफे जेका इजी तरीका से कॉफी बनाबऽ के लेल सबसे पहिले तऽ एहिठाम हम लऽ लेलहुँ हँ एकटा बर्तन। एहिमे 2 चम्मच और आधा चम्मच रखलहुँ हँ कॉफी, साथे 5 चम्मच रखलहुँ हँ चीनी, 2 चम्मच राखि लेलियै तऽ हम सुसुम पानि। आब एहिके हम नीक जकाँ से मिक्स कऽ लेब। बाटी में तऽ मिक्स करऽ में दिक्कत भऽ रहल छलैया, ताहि दुआरे कि हम कप में राखि लेलियै। कप में ये तऽ घुमाबऽ में इजी होइ छै। एतेक मिक्स कॉफी में 3 से 4 कप बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। लगातार चलैबते तऽ 20 से 25 मिनट तक मिक्स करबै तऽ एहिमे बबल्स सब बनि जाइ छै, बहुत क्रीमी बनि जाइ छै। एकर कलरो लाइट होइत जाइ छै, देख सकै छी वीडियो में। आब एना कऽ कऽ चम्मच में से झाड़लो से नहि झड़ि रहल छै। आब हम एकटा कप में राखि लेलहुँ हँ दूध। आब एहिमे 1 चम्मच ई कॉफी के घोरि लेलियै। ताहिके बाद एहिके ऊपर से सेहो हम ई कॉफी राखि लै छी। एना कऽ कऽ एक बेर ई कॉफी के फेट कऽ फ्रिज में हफ्ता दिन तक स्टोर कऽ कऽ राखि सकै छी। एहिके ऊपर से हम ई दूध के जे झाग रहै छै सेहो राखि लेलहुँ हँ, ऊपर से कनि कॉफी राखि लेलियै। आब ई एकटा क्रीमी कॉफी बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि पियऽ के लेल। ई बहुत टेस्टी और बहुत इजी छै बनेनाइ।